हिंग। हमर मनसा आबै छै तऽ हिंग सब लेबऽ लगै छै। आइ हम एलियै छोट बच्चा के बेटी के छोड़ के तऽ कोनो हिंग नहि लै छै। ये लेबै हिंग, ये हिंग लिया हिंग। काका देखियौ हिंग लेबै हिंग, ये लिया ना ठंडी महीना नीक जकाँ ससार दे तेल में लगा के, तेल में मिला के ससार दे, देह तऽ एकदम सिलौट जकाँ भऽ जायत। ये हिंग लिया, ये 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 बहिन हिंग लेबै, ये लिउ ना। बाप रे बाप, हिंग बेचऽ निकलल छी। आइ मनसा नहि अलै ये, आइ हमही एलियै ये। लिया ना हिंग। ने ने रहिए ने कहै छै खिदोनी। या हिंग लिया ये रे छाड़ा रे, ले तो मतारी हिंग रे। हाँ देखी ये बटन चका दांत भी धो रही छै। अहीं के बेटा है? हाँ हाँ दांत छी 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 करैया, नहीं बजैया। चाची हिंग लेबै? आ छोरा छौरी के तेल में के सरसों तेल में बरका के हिंग आ नाक में धऽ देबै, सर्दी मरि जाए। हाँ लेबै? देखियौ कहै छथिन नेने छियै से कथी कान्हा पर राखल छै। हमर साय अबै छै तऽ सब ओतऽ हिंग लाबै आ हमरा देखते आग पड़ऽ लगै छै धोछिया सबके। हिंग लाबै हिंग, या घोटानी या सा दुलारी गे, या हिंग लाबै निकाल ना। देखियौ कोनो नहि निकलै छै। ककर मुँह देख के एलियै? छौरी के बोरा पर सुता के आयल छियै, दूध पिया के सुता देलियै। आँख के ऑपरेशन करेली, चश्मा लगा के बौआ छियै, तैयो नहि कोनो दोछा दोछी निकलै छै। हमर दर्द के बुझत? कोनो नहि। हिंग लिया हिंग, उम्हर कोनो लोग खाइ छै। हिंग लिया हिंग। अगला हिंग वाली ए, निगा के निगा निया कैला गेट पर चिल्लाइ छै? आ खाय ला मंगलियो। हाँ आ कथी ला एली चिल्लाइ छै? हिंग कथी बेचै बेचै छी छै? नहि देखै छौ? आ हिंग से की सब होइ छियै? अरे चौपट जे अबै छै हिंग बेचऽ तकरे बह छियै हम। अच्छा अच्छा, ओ जे मोछ वाला आबै छियै? हाँ हमर से आय ओ दाढ़ी वाला? हाँ। ओ हमरा गाँव में नहीं आबै। आब नहीं आबै छै। हेड असल के ऑपरेशन करवा देली न जहिया से तहिया से नहीं आबै छै। अच्छा, कोनो अच्छा। पता हम ही आबै छियै। अच्छा, हमरा ने ई कमर में सर दर्द होइत रहे, कोनो हिंग देखियौ काम कमर में करता? कहीं सर दर्द भेलै ये मतलब- सठिया गेल छी। हमर कहे के मतलब कमर दर्द दर्द करैत रहे। करिए ना बजियौ ना। इएह कहै। अच्छा अच्छा। हाँ। हमरा बुझाइया मचान पर से खस पड़ल छी। नहीं नहीं नहीं। हाँ। पोता के खेलबै छलियै ना से ससुरा इहे पर हकि देलक। हमरा बुझाइया मचान पर सजमन तोड़ल जे नहीं, अहाँ नहीं, चढ़ल होबै नहीं, से धापट के खस पड़ल होबै। अच्छा, काम के बात करू, अहाँ टाइम नहीं खराब करू। देखियौ हम क्या टाइम खराब करू? 10 महीना के बेटी के बोरा पर सुता के आयल छी। हमरा दूध नहीं पियाबै छै, छाती कान का दाई, हमरा मन के राजुन होइया बच्चा के छोड़ के आयल छी। अच्छा हमरो अहाँ ना बाजू जल्दी से कि की चाहिए। नहीं, हमरो लगन टाइम नहीं छै, हम मरीज आदमी छी, कमर में बड़ी दर्द होइत रहे, हम हाँ। ठाढ़ नहीं रहि सकै छी। खाली एक करुआ तेल में चाहे मटिया तेल में हाँ। हींग राख के ओकरा खौला देबै। अच्छा। आ घर में की करब, पोन पर उझिल लेब। अब जे नहीं जेतै पोन ससुर ना ठीक भऽ जाइ छै कि। अच्छा। हाँ पोन एकदम सोझ भऽ जाय। पक्का सोझ भऽ जेतै? पक्का। दर्द भागि जेतै? हाँ। की गारंटी छियै दर्द भागि जेतै? सुनू ना, बेसी पाइ देब तऽ हमहूँ ससार देब। नहीं नहीं नहीं, बाप रे, बुढ़िया तऽ हमरे ससार देतै। हाँ, तऽ पाइ दिअ, हिंग लेबै? पाइ? हाँ रुकू, कथी के दै छियै? पुड़िया बनेने छियै। अच्छा पुड़िया के लेकिन बुढ़िया? आब देखियौ बुढ़िया लऽ के हम तऽ अखन अखने जुआन छी, बुढ़िया लऽ के की करबै? पुड़िया पुड़िया? हाँ। अच्छा, हम लगले बुढ़िया बेचै छी। ना, पुड़िया, हिंग के पुड़िया। अच्छा। ककरो बियाह छै, गीत बजै छै। हाँ भरि गाँव में बियाहे छियै, लगन पार्टी छियै। हाँ बाजू जल्दी, हिंग अच्छा, लेबै? दियौ ना। या घोटा नी अखन नहीं बाजियो अरे गे। हमरा दिया ना, पहिले घोघटा नहीं करै छी। 2 देखियौ, रुपया के कतऽ दिया घुसि हमरा। गेलै। दू या चारिटा पुड़िया तऽ बचल छै। 2 रुपया के दियौ हमरा। हैं? 2 रुपया के नहीं कहै छै, बुढ़वा के आँख उगाल के फाँक रे, 2 रुपया के हिंग लेबा ले। कट्टी के बेचै छियै? नहीं कहै छी, जाइ छी हम आगाँ बेचब। 2 अच्छा, दियौ, रुपया के दियौ, भीख काल्हि- मांगै छै तोरा से रे? कै रुपया के देबै? दियौ दियौ। 12 रुपया के छी। अच्छा दियौ 12 रुपया। पुड़िया बना के तऽ लबै छी। अच्छा निकालै छियै। हाँ। ससुराल जेब में के पैसा कहाँ गया? लिअ लिअ, जेबी में रख दै छी। अच्छा पैसा दै छै। हवा नहीं लगा के चाही, नहीं तऽ फोन ठीक नहीं होयत। ए दुनू जेब में पाइए नहीं छै, लगे पोता सब निकाल लेलकै। ई कोट खाली देखिए नाम के ई लेल बुढ़वा छियै। के लिया के बेर में बड़ नीक चलैया। नहीं, नहीं, आ जाइ छी। दिया के बेर में की आय, कलकै या? आय हल्ला नहीं करू। आस दिया के बेर पड़ोस में के कहै आदमी छै सुनतै पैसा तऽ की कहतै? लिअ। हाँ? आस पड़ोस के आदमी सुनतै तऽ हाय, बेइज्जती आस हो पड़ोस जेतै। के आदमी के मुंह में हाथ दियौ। कहतै कोट पे हमने है, आ बुढ़वा लंग 4 आना नहीं है। ही ना जबी में रखवा पाइ नहि छौ हम बा। बेटा के बोलबै छियै। अरे घर मुटना छै रे। जल्दी ला। अरे तोरा नानी के एनी आना रे। तो की भेलो? अरे एनी आ तोरा नानी के। तो की भेलो? अरे हमरा कोड में से पाइ के लेलक रे। तोरा पाइ तू तू अपने ने ले चल हमरा कोई छौ थोड़ा लऽ के भागि गेलै तऽ ई के दोसर मम्मी खोजि हमरा लेलक? जेबमे छेलै हाय, साढ़े रे, 7,000 रुपया। रे, रे, ठीक से बाजला की नहीं बाजला नहीं, नहीं, मुंह हाथ करबू लाल गुलाब आलू जकाँ। देखो देखो गलत बात है। गलत देखो बात। छियै भौजी देखै छियै सलमान खान फेल है। अरे ससुरा चुप। हे, हे, पैसा ला। पहिले 12 रुपया दही एकरा। 12 रुपया वाला। हाँ, तू सब महाभारत करिए हम। हे। दर्द होय। हम टीवी में रामायण देखै छलियै, ये राक्षसनी जकाँ चिचियाइ छै मौगी। ढेर बाजी तब है हे नी। चिल्लाय सुन नहीं के तो हम भनसा बाहर घर में जाके निकल बैठ जाबौ। देखै छी गर्मी से हालत कर। हे, हे, बुढ़बा, पैसा ला। आ दही ला छोड़ा एकरा 12 रुपया है। 12 रुपया। बुढ़बा घर में ढुकल जाइ छै, पैसा नहीं मिलत, समय तऽ मामी। संगे संगे ढुक जाबौ। अरे बेचारी दही हो हे, हे। हमर बेटा। हे, पैसा ला। एक मिनट, तू ही लऽ के कटबा है कथी हो? कोन देखै छौ बापके? दुखाय है ना। अरे दुखा है तू जा ना और जा और जा तू अरे, खिलाड़ करे ला जा। भाषण नहीं कर। हे, पैसा ला ना। पैसा जाइ छी अहाँके पैसा पैसा। लगले एतै। हे, एक छै एक तऽ धोचिया सब जातरा हँ, जा- बिगाड़ देलक। है कान घर से निकलिए कोन धोती के मुंह देख लेली से जातरा बिगाड़ गेल आ ऊपर से हमरा ई बुढ़वा लेलक से हे। के पैसा नहीं हेनते। जा जा ला बैठ ला बच्चा बच्चा बन नहीं काटू बुझलियै? निकालबे ने ना की करबे तू की करबे? हम अपना बाप के बियाह करा देबो। बाप के चूल्ही पर चूल्ही पर चढ़ा के धाय धाय आँच लगा देबौ बुढ़े पर। तऽ पैसा ला। देखो होइ छै 20 गो रुपया। चल बाप हमर एक नंबर के छिनरा है। नीक मौगी देखै ने हींग लेबै ठीक लेबै। नीक मौगी से मुंह में हगबा तब तोर बाप हींग लिया ये। तू लछनी छला एक नंबर के। लगे है चलि गेलै हिंग बाली। कते चिल्लाइ छलै गेट पर आके। आ देख देख हे भगवान, हमर चश्मा तऽ आँखिमे चिपकल छियै। ई हिंग बाली तऽ अपन चश्मो भेट गेलै। अरे बाई तऽ स्टाइलिश चश्मा है, हमरा कोन काम के है। देखिए लगा के कनी। अरे भाई घर के नहीं है रे। अरे ससुराल में तो सब काले दिख रहा है। अरे घर मुटना है रे, अरे घर मुटना। ओए तोरा आब कथी भेला जे फाटल बाहर से हे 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 कथी छ? केनी छै रे? है या चिमा गर्दन दबा दो। आ, चार नहीं। गर्दन दबा दे नहीं एहन बाप सब बिना बाप के दो दोसर बाप के अरे साला चुप। तोरा कहि दै छियै। चुप। जहिया हमरा एगो my मिल गेलै ना 10 गो बाप करबै। आ चुप चुप। देखिए हम चश्मा पहनने छलियै उ हिंग वाली के, एहि दुआरे नहीं सुझा दै छलै। ओ सारा रा न बजबा तू कहै छियै दोसर के चश्मा नहीं आलुए के चश्मा तोरा तू ठीक बेटा है। छै ने कपुटहा छै रे। ए अपने तोरा नानी के। अपने जेना हमर बाप साथ हमरा लए 52 बीघा के अरेज कराइ के देने हाँ, छै। बीघा के हेले ई चश्मा दया ही उ हिंग वाली के। हम नहीं कोडै ला देबौ ओकरा। हमरा हम जाइ छी टीवी देखै ला। तू टीवी बाद में देखे, 7 टीवी फोड़ देबौ। ओकर दया ही चश्मा हिंग वाली जेना- बेचारी कहीं वो नहीं देखे हो। जेना फोड़ देबै जेना तुहे कमा के कमा कमा सार हमरा फाटि के हाथ में आबि जाइया। सास- देब हे आगि फोड़ देबै से। अभी हम जे कहै छौ सुन, ई चश्मा पकड़ आ ससुरा हिंग वाली के ताकि के देके आ। केमार केमार गेलै हिंग वाली? आइए निये गेलै खोज के दऽ के आ जो। सारी बाप तो सारी तो एकदम आन्हरिया वाला है लगे अनाज वाला चश्मा है की नहीं पेड़ब हम। या मांगी छियै या मत के मोगी भुटिया मांगी छियै या मांगी हिंग वाली। के छै रे? अरे बाप रे बाप, आह, बाबू हो या यहाँ तक तऽ हम अहाँके पोखरि पर चढ़लू, अहाँके हम दुकानो पर खोजलू, हम खोजैत खोजैत परेशान छी। बाप रे बाप रे बारे मुहक पोता, तू हमरा गारि पढ़ै छै? गारि नहि दिअ अहाँके, हम एतऽ तोड़े तोड़े परेशान छी। गारि पढ़ै छै तऽ हमरा गारि पढ़ै छै रे? हम कहत गारि पढ़बै तऽ तुम गारि पढ़बै तऽ हमरा हमरा गोबरो लागि गेल हन। मुहक पोता गारि पढ़बै तऽ की के करै छी? तोरा मुँह फुला देबौ। ए, मुँह नहि फुला मारै, नहि मारै, हमरा गारि पढ़बै कथी तऽ लए मारै छै? कथी लए छै हमरा मारै ई भैया? मुहक पोता, एकर बाप हमरा से हिंग लेलक आ पाइ देलक आ इहे खाना निकाल के देलक। ओतऽ से हम चलल अबै छी तऽ हमरा पाछा से ई हमरा हल्ला करैया, गारि पढ़ैया आँखि तान के तान के। नहि हम गाइड नहि दै छियै अहाँ। हमर बाबू टहलतै कि ओ हीन वाली अंडो ओकर थमाल छूटि गेलै ओकरा। जते है तो थोड़े थोड़े दऽ दिहन, थोड़ि कऽ दऽ दिहन। फेर गाड़ी पढ़बे, फेर नहि गाड़ी मारियौ, पढ़बे नहि मारियौ। फेर गाड़ी पढ़बे तो हमरा। गाड़ी नहि पढ़ै छियौ मोटकी मौगी गे। मोटकी कहबे रे, चूल्ही में लगा नहि मारियौ रे, मेरा पापा। बाप रे, चार बुढ़वा के कहै छलियै हमरा नहि बिया गाड़ी देला। पढ़बे तो रे, गाड़ी पढ़बे। हमर बाबू कहलकै मौगी के जाके टाक कऽ दिएगा के हमरा के थोड़े ला लो। एनाहिते बजै छै एकरा बाद। आई गाड़ी पढ़ाया से नहीं सुनै छै। एकरा बाद जे एहने हमर छै। बाबू टल के पूछ लियो गता। तोर बाबू कहलको गाड़ी पढ़ाला? गाय ने पड़ला कतो गा जा जो तो मिलतो गा टाक के दऽ दिए रो। फेर गाड़ी पढ़ै छै तो, फेर गाड़ी पढ़ै छै तो। हम जा चलू, हमरा बाबू लग चलू तऽ, हमरा बाबू लग चलू। तोरा बाप लग हाँ। चल, बहुत बेटा के मुंह में हक बउआई चल। तोरा बाप के आई बताबै छियौ आई। हमरा तोरा हिंगा लऽ लेलक आ तकरा बाद बेटा के पाछू से गाड़ी पढ़ै ला भेजलक। गाय नहि पड़ै छलियै चल मत। ना तो बाप लग चल ना पहिने तो। अबे तेरे हे। बोला, बोला अपना बाप के। ओ चार बाबू। रे रे, बाहर निकल, बाहर आ। सारा धुआ कथी के हल्ला हो कक्कर गेलै? मुंह देख के आई निकल यौ लिया। चाचा, अहाँ बेटा के बड मार मारलक यऽ। अरे बाप रे बाप, अरे की भेलौ रे घर मुटना? घर मुटना ने मारलक एते मारलक। रे पेंट में आबि गेलियै। हाँ। में आबि गेलै। आज मैं मारलक है मौगी। ए बुढ़बा, हाँ सुन, तो हिंग ले ले हा, पाई दे ले हा, हाँ? हिंग ले ले, पाई दे ले। हमरा नहि हेतै सोझ भऽ के पहिले बा, सोझ भऽ के रह, सोझ भऽ के, ना तऽ सोझ कऽ देबौ, ना तऽ सोझ कऽ देबौ। बाबू। हिंग ले ले, पाई दे लिया हुआ तऽ हिंग दे लिया हुआ। तकरा बाद ही पकड़े ला बेटा के तो गाय पर। गाय नहि गेलियौ मत के। हे हे हे, बड्ड हिंग छै तो। वाली देखियौ, हमर बेटा है, ओकर नाम उ ससुरा बचपने से जे है का हरामी है। तू आदमी छौ, हमर आदमी छै। ई जे है एकर गाय कनि पढ़ैया। स्पीकर- गाय नहि देलियौ मत के मौगी। नहीं हो, स्पीकर फटल है आ बचपने से घरे में मुते है, हगे का नाम घर मुतना है। एक दिन बाबू के हमरा गाय कहाँ देलका? एक दिन हम एते एते बुढ़ एते बुढ़बक छै, एक दिन मुंह में आगि देलियै। अरे ससुरा, बाप के मुँह में की हक जानू ना जे एकरा बता। बाप के मुंह में हक ना रे, भोग पता तो हमरा गाय पड़बे। अच्छा अच्छा, सहारा लगो। हम हाथ जोड़ के, टांग जोड़ के, मुंह पकड़ के। गाय किया पड़लक से ना कहू। अच्छा, कोन गाय देलक हमरा? हम आके कहू कोन गाय पड़लक? एहन गाय पड़लक जब कहि हम नहीं कहै सकै छी छी। अरे तू की कहली कह? तू कहल ना कि जो बुआ चश्मा रागल है तो ओहि हीन वाली के जो तमिल तो तो तोड़ के दऽ दिए। गाय पड़ै अरे छै। ससुरा गाय पड़ै छै कहीं तो का। हमरा तो गाय अच्छा पड़ै अच्छा छै हे तो हमरा। हिंग वाली है। गाय हो गेलै, हो गेलै। अरे साला 12 रुपया के लिए 13 ड्रामा कर दिया। एक समझा ले बेटा के। अरे गुनाती धर तो, अरे को दिए फुटतो के मौके चार तोड़ो, को दिए फुटतो। पहले से कम करी फूटल है तू। ठंडा तोरा गेल में कोनी फुटतो। है हमरा गाड़ी किया पड़लक से ना पहिले कहू। है बुढ़बा, गाड़ी गाड़ी किया पड़लक, गाड़ी किया पड़लक हो बेटा? अच्छा देखियो हिंग वाली, हाथ हाथ जोड़। ना गाड़ी किया पड़लक? उ ओकर कहे के मतलब है तोतरा छियै, बचपने से तोतराइ छियै, जेना छी छू छा। तोतराइ छी? तोतराइ छियै। ओकरा बाद उ अहाँके खोजे गेल छलखिन गऽ, तऽ उ ने कनि हुनका जे बात कथी लए खोजऽ गेल छलियै हमरा? अहाँ जे हमरा हिंग देलियै। हाँ। हिंग दऽ के अहाँ चलि गेलियै। हाँ। 12.5 रुपया दऽ देलक। हाँ हाँ। अहाँ स्टाइल वाला चश्मा भूल गेलियै हिंग। जा। हाँ, हाँ। उ हमर जे चश्मा। घर मुटना बेटा आब लऽ के चलि गेलै चश्मा, जा दियौ। ओ चश्मे ढेला गेल छै, खोजे गेल छै, तऽ अहाँके मन की गारि दै है। देखियौ, हमरा नहि ओकर बुझल जे है छलैए ना। कि उ मतलब तोतराइ छै। हम तऽ बुझलियै तेहन आब बुझि गेलै। तेना तोतरा के बजै छलियै ने, हमरा लागल हमरा गारि पड़ै। ना ना, उ खोजे गेल छल, ओकर बचपने से स्पीकर फटल है। हीरा नियन बेटा के हमरा के ससुरा के मार के मरा हीरा देलक। नियन तऽ न है, लेकिन करियक्का केरैया जकाँ जरूर है। कोनो बात नहीं, हमरा माया लगैया, लत्ते खुरे खूब खाना लिए यौ उम्हर। कहले उहे ना कहले, उ तऽ अहाँके खोजे गेल छल, भलाई के दुनिया नहीं है। अच्छा हे, माफी चाहै छी, ओकरा बजाउ ने, ओकरा आब बजाउ। ओकरा हम की बजे? उ कान फूट के उ घर में हग मुट के हमरा कुछ मन काम में कर दे। चोट भऽ रहल है। केना एगो तोतरा हमरा बोक पता के मारि देलियै। अच्छा, मारि देलियै ना, तऽ सुनू, ओकरा चुप करे के इलाज है है। सुनै छियै? अच्छा, ओ जे अहाँके 12.5 रुपया देलियै ने, हाँ। वापस कर दू हमरा। हम जे दऽ देबै बेटा ओ के। तऽ बैंक में धऽ देली, आब ओ नहि निकलतै। निकाल दे ओकरा, हम चुप केना करू? ओकरा तऽ मारि बहुती मरलियै अहाँ। चश्मा दऽ दिअ ने कम से कम हमरा। अब चश्मा लऽ के खेले होते। जाउ अहाँ, अगला दिन आयब तऽ हम मांगि के रखब। ठीक छै, गलती भेलै, माफी ई मांग टोटला लेबै छियै। ओकरा से। टोटला। नहि जानै छलियै। ठीक छै। ठीक जाइ है। छी। ठीक है, जाउ अहाँ, हमहूँ जाइ छी ओकरा। ठीक। कनि आब फुसलेबै 1-2 रुपैआ। जाउ, दूध जाउ, पिया जाउ। देबै अपने वाला। देखिए, ओ तोतरहवा छलैया आ बोहक पोता के भाषा बुझबे नहि केलियै आ खूब पिटलियै नीक जकाँ मकई के नेहा जकाँ, लेकिन गलती भऽ गेलै हमरे से, ओकर भाषा नहि बुझलियै। या चश्मो चलि गेलै। 12.5 रुपैआमे हींग बेचलियै, चश्मो चलि गेलै, लेकिन छौड़ाके भर मन पिटलियै। या अहूँ सबके जब ककरो भाषा समझमे नहि आबै तऽ बुझऽके कोशिश करबै, एना लतखुर्दन नहि करबै। जतरा तऽ बिगड़िए गेलै। आब जाइ छी, गुस्सा की करबै, अपना मनसे पर उतार देबै। हम अबै हींग बेचब आ बौआ पता कहबै तोहे हींग बेचब।